की साल जो है श्री लक्ष्मी नारायण महायज्ञ का विचार बना और आज जो है भूमि पूजन हुई है और भूमि पूजन के बाद फिर 3 मई से प्रारंभ होगी। सबसे पहले अहाँ चैनल के हमरा तरफ से और हमरा जे यज्ञ कमिटी के ओर से आ समाज के ओर से अहाँ के बहुत बहुत धन्यवाद। जी, कहिया यज्ञ प्रारंभ छै? यज्ञ अहाँ के 3 मई से शुरू भ के 11 मई तक ई यज्ञ हैत। कर आइ भूमि पूजन छल। ई यज्ञ के प्रारंभ एहिठाम के स्थानीय बाबा जे पंजाब में रहै छथि राधे श्याम दास जी, वएह किछु दिन पूर्व में तेसर वर्ष पहिले केने छलाह, फेर एहिबेर ओ करऽ चाहला, जकर आइ भूमि पूजन छल। एहि यज्ञ के नाम छी श्री श्री 1008 लक्ष्मी नारायण महायज्ञ। ओही के निमित्ते आइ हमसब समाज और एहि समाज के जते भी माता बहिन और युवा साथी सब कोई आइ आबि के एहिठाम एहि यज्ञ के आइ भूमि पूजल भेलन। छेरापट्टी गाँव में जे राम जानकी मंदिर अछि जे लखनऊ पूर्वी अंतर्गत अबैया, जकर अखन वर्तमान मुखियो जी हमरा संगे छथि, संगे एहिठाम के पंचायत समिति सदस्य छथि, हुनकर अथी छथिन, प्रतिनिधि छथिन, हमरा समाज के गार्जियन छथि जे रामअवतार बाबू, और पूर्व में जे यज्ञ भेल छल हुनकर अध्यक्ष और हमरा सबके पूर्व के सरपंच साहब एहिठाम उपस्थित छथि।